कविताक शीर्षक छै दिवा स्वप्न। दिल्ली, कलकत्ता कि बम्बई सन एकटा महानगरमे कोनो बहुराष्ट्रीय कंपनीमे चाकरी करैत लंच ब्रेकक उपरांत हाफीक संग आयल रहए ओंघी आ नहि जानि कतयसँ उगने आयल रहए स्वप्नक दीर्घ श्रृंखला। एहि श्रृंखलामे देखय लागल छलहुँ अनायास गामक ब्रह्मस्थान धरि बनल पीसीसी रोड, इस्माइल आ रमेश बाबूक बुदरू के एके संगहि विद्यालयमे मिथिला अक्षर सिखैत, लोहनावाली काकीक आंगनमे चलि रहल छलैक मिथिला पेंटिंगक वर्कशॉप, रमौल बालीक बनाओल सिक्की आ चूड़ी किनबाक लेल चुट्टी सन लागल छलै लोकसभक लाइन, कोसी कमलाक काते कात माछक खेप उघै लेल ठाढ़ छलै बड़का गाड़ी सब, गामक टीशनसँ दिल्ली पंजाब जायवला ट्रेनक बॉगी सब छलै भकोभन। इहो देखने रही जे रजनी बुलेट पर बाबू के बैसा कऽ जा रहल छली हाट दिस। मखाना प्रोसेसिंग यूनिट लगहक चाहक स्टॉल पर गप कए रहल छल मजदूर सब, खिद्धांस करैत अपन प्रवासक चाकरी के। तखने पीठ पर पड़ल सहकर्मीक हाथ तोड़लक हमर तंद्रा आ निन्नक संगहि भखरि गेल छल बहुत किछु। हमर स्वप्नक दीर्घ श्रृंखला लोहनावाली काकीक भीतक घर जकाँ ढहि गेल छल। ओलतीमे फेकल रमौल बालीक मौनी जकाँ निघेसल जा रहल छल। ब्रह्मस्थान जाइत साइकिल वाला जकाँ खाइधमे खसि पड़ल छल। विद्यालयसँ उपटल मातृभाषा जकाँ उपेक्षित भेल छल। बरखामे ढहैत कमला कोसीक छहर जकाँ टूटय लागल छल। फसरी लगा मरि गेल छली दहेज प्रताड़िता रजनी। ठप पड़ि गेल छलै मखाना प्रोसेसिंग यूनिट आ विदाह भऽ गेल छल युवक सब फेरसँ टीशन दिस। असोथकित अभिलाषसँ चलबय लागल रही कीबोर्ड पर अपन आंगुर। असोथकित अभिलाषसँ चलबय लागल रही कीबोर्ड पर अपन आंगुर आ 3 बेर लिखने रही सोशल मीडिया पर जय मिथिला, जय मिथिला, जय मिथिला।